हाय गाइज, नमस्कार, आदाब, सलाम, प्रणाम। ई जे देख रहल छियै मधुबनी जिलाके अररिया संग्राम के मिथिला हाट के ई भनसाघर छी। देख सकै छियै भनसाघर कहल जाइ छै इएह मिथिला हाट के। आ सब गोटे देख रहल छी पूरे पारंपरिक रीति रिवाजसँ एहि भनसाघरके सजायल गेल अइ। मिथिला पेंटिंग के सेहो चित्र अहाँ सब देख सकै छियै। देख लियौ ई अररिया संग्राम में मिथिला हाट के दृश्य छी। वास्तव में ई स्थान अपने आप में किछु ने किछु संज्ञा के संकेत दै छथि। देख सकै छियै। आउ अहाँ सबके देखाबी। ई देखियौ माटिक दीवार पर, जी माटिक दीवार पर चित्रकार अपना चित्रके पेंटिंग केने छथिन, सजेने छथिन। आ ई बाँसके टाटके सेहो घेराव अछि, देख सकै छियै जी। ई प्रवेश द्वार अछि भनसाघरके। बिल्कुल आधुनिक युगमे पारम्परिक दृश्यके सेहो दर्शन करेने छथि। अति सुन्दर देख सकै छियै। ई छप्पर देखियौ पूरे के पूरे खर के लार के ई बनल अछि। वास्तवमे ई अररिया संग्राम मिथिला के धरती पर कतौ ने कतौ अपन इतिहास रखने बनेने छथिन। देख सकै छियै बहुत सा पर्यटक सब एहिठिना आबै छथिन। और जहिना ई तुलसी चौरा एकरो कहल जाइ छै, देख सकै छियै अपना माता बहिनके ई तुलसी चौरासँ तुलसी गाछसँ विशेष रिश्ता बनल रहैए। देख सकै छियै बगलमे जकरा हम अहाँ पिरिया कहै छियै, जकरा मटिया कहै छियै, खटिया कहै छियै, ठीक बाँसके पत्तीके बनल देख सकै छी। सब लोग मजा लऽ रहल छथिन मिथिला हाटके ई भनसा घरके। रङ्ग बिरङ्गक भोजनके सेहो स्वाद भेटै अछि। देशी व्यञ्जन विदेशी व्यञ्जनके सेहो विशेष स्थिति ई देख सकै छियै। बूढ़ पुरान मैया सब जे खाट पर बैसै छलखिन इएह सब छियै। तऽ निश्चित रूपसँ अपनो सबसँ निवेदन, श्रोता बंधु सबसँ निवेदन, मिथिलावासीसँ निवेदन, एक बेर जरूर मिथिला हाटके भनसाघरमे आबिके अहाँ अपन गरिमा उपस्थिति दर्ज करा सकै छी। वास्तवमे देखैके लेल देख सकै छियै तऽ खाना खा रहल छथिन पूरे के पूरा जे पाहुनके सेवा कयल जाइ छै मिथिला धाममे, मिथिला नगरमे, ओहिना अहोठिना अतिथिसँ छोट छोट बुआ सेहो आयल छथिन। भाइ साहब अपनेसँ थोड़ा परिचय चाहब। निश्चित बौआ छथिन। अहाँ कतऽसँ छियै अपने सर? रैयामसँ छियै सर। रैयामसँ आयल छथि। बाप रे बाप, देख सकै छियै रैयाम, ओ चीनी मिल, ओ सकरी मिल। निश्चित रूपसँ की केहन लागैए अहाँ सबके? अच्छा लागै। अच्छा, नीक लागै छै? नीक लागै छै। वास्तवमे नीक लागै छै। कहै छथिन ओ सब पूरे परिवारके साथ आयल छथिन, पूरे बाल बच्चाके साथ आयल छी, आयल छियै ने। जय हो मिथिला धाम की जय हो। की भाई साहब केहन व्यंजन लागि रहल छै अपने सबके? भोजन बहुत बढ़िया। नीक लागै छै? भोजन बढ़िआँ बनल छै? निश्चित रूपसँ मिथिलावासी सबसँ निवेदन, अहिना अहूँ सब एहि संग्रामके धरती पर, एहि संग्रामके पावन धरती पर मिथिला हाटमे आबी और निश्चित रूपसँ एहि भनसाघरके लुत्फ उठाबी जे देखैके लेल हमरा लागैए जे सौओ बरस दूर भऽ गेलै ई दृश्य। ई माटिके घर, ई खरके घर, ई बाँसके घर। ओना तऽ हम अहाँ ए सी कूलरके जिन्दगी बिता रहल छी, लेकिन अखन देखल जाउ एहि धरती पर अखनो ओ परम्परा, ओ धरोहर अखन जीवित अछि। तऽ ताहि दुआरे अपन माटि पानिके नहि बिसरी, अपन संस्कारके नहि बिसरी आ निश्चित रूपसँ मौका मिलय तऽ निश्चित रूपसँ मिथिला हाटके जरूर भ्रमण करी और खासकर अपन आबैवला पीढ़ी सबके बताबी जे हमरो सबके जीवन अहिना लालटेन डिबियामे बीतल अछि, जे अखन हम अहाँ डिजिटल बल्बमे जीवन बिता रहल छी, ए सी कूलरमे बिता रहल छी। जय हो, जय हो मिथिला धाम की। वास्तवमे ई धरती जनक नंदिनी सीताके धरती अछि, मिथिलाके धरती। की बाबू की नाम भेलै अपनेके? मोहम्मद समीउल्लाह। कतऽसँ छियै? कतऽसँ? कजियाही। जिला? प्रखंड? खजौली। देख सकै छी खजौली, खजौलीसँ ई बाबू आयल छथिन, पूरा अपन भाय भैयारीके साथ आयल छथिन। जय हो। निश्चित रूपसँ चाहब अहूँ सब अहिना मिथिला हाट पर आबी अररिया संग्रामके धरती पर जे आओर वास्तवमे अपन पुरना अपन बाबा बाबा दादाके जे छै से यादगार जगह अछि आ कतहु ने कतहु हमरो अहाँके एहि माटि पानिके धरतीसँ रिश्ता बनैए आओर एहिमे जन्मो भेल अछि। तऽ निश्चित रूपसँ मैया कतऽसँ छी अहाँ? कजियाहीसँ, खजौली। बहुत आपका प्रचार वाह। किए और यही लेकर के आए बहुत सबको। दूर से आयल छथिन, बहुत दूर से। देखी कते उम्र, कम से कम नहीं तो 70-75 वर्ष की मैया छथिन, वास्तवमे कजियाही से आयल छथिन। निश्चित रूपसँ युवा पीढ़ी सबसँ निश्चित रूपसँ अहूँ सब जे छै अहिना मिथिला हाटके भ्रमण करी और अपन परम्पराके, अपन संस्कारके, अपन संस्कृतिके बरकरार राखी। भैया अहाँ कतऽसँ आयल छियै? हम भी आए कजई से। कजियाही से आयल छथि। हाँ। चलू, मतलब पूरे परिवार आयल हाँ, छियै? पूरे परिवार, मतलब 22 आदमी आया टोटल। 22 आदमी, बाप रे बाप। निश्चित रूपसँ देख सकै छियै जे अपना पाहुन सब परकके। कतऽसँ आयल छी सर? दरभंगा से। बाप रे बाप, दरभंगा से आयल छथिन आ पूरा का पूरा देवोके देव महादेवके भक्त सेहो बुझा रहल छथिन। केहन लागल अपनेके? नीक लागलै? की सब व्यंजनके स्वाद अहाँ प्राप्त केलहुँ? एखन तऽ एबे केलहुँ। अच्छा, अयबे केलहुँ। निश्चित रूपसँ स्वागत अछि अररिया संग्रामके पावन छी धरती। अहाँ की? जी, अति सुन्दर। देख सकै छियै दृश्य सब, देखू। धन्यवाद। अगर अहाँके एहि मिथिला हाट, अररिया संग्रामके मिथिला हाटके अगर अहाँके ई दृश्य नीक लागल हैत तऽ निश्चित रूपसँ हम नन्द बिहारी नन्द सिंगर नन्द बिहारी एंटरटेनमेंटके बैनर तले काज कऽ रहल छी। निश्चित रूपसँ नीक लागल है तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करब आओर एहि चैनलके सब्सक्राइब कऽ के निश्चित रूपसँ अपन कमेंट बॉक्समे कमेंट डालब आ सङ्गे सङ्ग शेयर जरूर करब। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल, जय अररिया संग्राम, जय मिथिला हाट। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।